आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। प्रदेश नंबर 2 जकरा आलोचनात्मक किसिमसँ दू नंबरिया प्रदेश एहन किसिमसँ कहल जाइ छै, एहन किसिमके टैग हटायल जाय एकर लेल प्रयास कतौ ने कतौ नहि होइ छलै से आरोप विशेष कऽ कऽ सत्ताधारी दल ऊपर लागैत आयल छलै कि यह प्रयास किया नहि कयल जा रहल छै। बीतल 2 वर्षमे एहि विषयमे प्रस्ताव सेहो दर्ता भेलै, मतदान सेहो भेलै, लेकिन मतदान भेलो पर एकर निष्कर्ष लागऽ नहि सकलै। एक तऽ सहमति नहि जुटलै, सहमति नहि जुटला बाद एकरा निर्णयार्थ प्रस्तुत कयल गेलै, लेकिन ई सब प्रस्ताव या कही राजधानीके विषयमे 3टा प्रस्ताव आ नामके विषयमे 4टा प्रस्ताव कऽ कऽ 7 प्रस्ताव फेल भऽ गेलै, अस्वीकृत भऽ गेलै। या कही आब प्रदेश नंबर 2 अखन तत्काल लेल नाम रहतै। एना फेल किया भेलै एकर आशंका पहिनहिसँ कयल जाइ छलै या फेल कराओल गेलै, किछु षड्यंत्रके शिकार तऽ नहि भेलै एहि जगह दल सब। आइ एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छी। सत्ताधारीमे सँ एकटा राजपाके सह महामंत्री या सह महासचिव कही डॉक्टर सुरेंद्र कुमार झा के बजौने छी। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपने के स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद। दू नंबरी प्रदेश कहल जाइ छै ने, ई टैग हटाबऽ के प्रयास बहुत विलम्बसँ भेलै, मौखिक प्रयास सब भेलै, सहमति जुटाबऽके प्रयास सब भेलै, लेकिन नहि भऽ सकलै। कहलकै कागजी कयल जाय, लेकिन इहो प्रयास असफल भेलै, अस्वीकृत भऽ चुकलै। की कहबै अपने? सर्वप्रथम तऽ हमसब प्रदेश नंबर 2 के बासिन्दा छी और ई प्रदेश नंबर 2 से अखन जानल जाइ छै। संख्यात्मक हिसाबसँ पूरबसँ जे छै से 1 नंबर होइत 2 नंबर होइत गेल छै, ताहि दुआरे 2 नंबरी शब्द जे छै से हमरा सबके लेल उचित नहि अइ, कारण जे बहुत गौरवशाली इतिहास, पृष्ठभूमि और सम्मानित भूमिके संतान और संतति छी हमसब वर्तमानमे। ताहि दुआरे ई प्रदेश नंबर 2 के जे छै से हमसब जनता छी। जहाँ तक अपनेके इशारा अइ जे प्रदेश नंबर 2 के राजधानी के जगह के जे छै से टुंगो लगनाइ और एकर नामांकन के विषय में अपने कहि रहल छी, तऽ मधेश आंदोलन जे 3-3टा जे विद्रोह भेल छलै, जन विद्रोह कहल जाय, जाहिमे समग्र मधेश के जनता युवा से लऽ कऽ वृद्ध तक, बच्चा से लऽ कऽ महिला से लऽ कऽ सबके सब ओहिमे लगलखिन और ओहिके धरातल में आबि कऽ आइ जे छै से अहाँके एहि देशमे संघीयता और समानुपातिक समावेशिता कहल जाय तऽ संविधानके जे छै से अहाँके प्रिएम्बलमे ओकरा राखल गेलै। तऽ जाहि ढङ्गसँ संघीयता आबक चाही, जाहि परिकल्पनासँ समानुपातिक समावेशिता होबक चाही, से अखन तक नहि भेल छै। विकृते अवस्थामे सही ओकरा आनल गेलै, जाहिमे हमसब अखन प्रदेश नंबर 2 के जे छै से जनताके माइंडेटके अनुसारसँ सरकार सञ्चालनमे छी। तऽ आब ई जे हमसब नाम प्रस्ताव केने छलियै मधेश प्रदेश कहि कऽ, ओ मधेश प्रदेशके प्रस्ताव और लगायतके अन्य राजनीतिक दल सबके जे नाम सब छलै, खास कऽ कऽ नेपाल कम्युनिस्ट पार्टीके जानकी प्रदेश, नेपाली कांग्रेसके जे छै से मिथिला भोजपुरा प्रदेश, तऽ ई प्रस्ताव जे काल्हिखन विफल भेलै, एकरा जे छै से समग्रतामे एकटा तऽ सत्य की छै कि गणितीय हिसाबसँ मधेशी गठबंधनके प्रदेश नंबर 2 के संसदमे 2/3 मत नहि छै। तऽ 2/3 मत नहि भेलाके कारण ई प्रस्ताव जे छै से विफल भेलै। एकरा हमरा सबके बुझऽ पड़तै। दोसर तरफ कथी बुझऽ पड़तै कि एहिठमनके पृष्ठभूमिमे जे हमहूँ मधेशेके बच्चा छी, हमहूँ मधेशेके जे छै से लड़का छी चाहे लड़की छी, और हम नेपाली कांग्रेससँ आबद्ध भऽ कऽ राजनीति करै छी, नेपाल कम्युनिस्ट पार्टीसँ आबद्ध भऽ कऽ राजनीति करै छी, और हमरा अहाँ सब मत दिअ से कहि कऽ जे सांसद लोकनि सब मत मङ्गै छलखिन, हुनकर सबके आइ जे छै से अहाँके ओ सब जे छै समाजके सामनेमे ओ सब उदांगो भऽ गेलखिन। ओ सब जे छै से अहाँके आइ देखा देलखिन अपन चरित्र, जे हुनकर सबके पार्टीके जे केंद्रीकृत सोच छै और केंद्रीय शासन सत्तामे पार्टीके जे हुनका सबके दलपति सब छथिन, ओहि दलपति सब बाहर जाकऽ ओ सब अपना भूमिके सम्मानके लेल, अपना संततिके सम्मानके लेल, और हम मधेशी छी और मधेश प्रदेशमे हमर घर ये और हम मधेश प्रदेशके नाम राखब, ताहिके लेल ओ सब दलीय परिबंधसँ बाहर नहि आबऽ सकलखिन। तऽ ई आइ जे छै से प्रश्न भऽ गेलै कि हमसब मधेशके स्वाभिमान, पहिचान और सम्मानके लेल यदि संघर्षके बात एतै तऽ ओहिमे अखनके मधेश केंद्रित राजनीतिक दलमे संघीय समाजवादी फोरम अथवा आइके डेटमे समाजवादी पार्टी और राष्ट्रीय जनता जनता पार्टी नेपाल मात्रे एकटा दल छै जे एहिमे आगाँ बढ़ि रहल छै। तऽ हमरा सबके संख्यात्मक हिसाबसँ जे गणितीय हिसाबसँ जे संख्या नहि पहुँचल। आब एकटा अनुमान तऽ पहिले छलै, जखन नामके विषयमे 4टा प्रस्ताव छलै, राजधानीके विषयमे 3टा प्रस्ताव, लेकिन नामके विषयमे पहिलेसँ आकलन ई होइ छलै कि पारित हेतै सम्भावना नहि छै, से कहि कऽ सबके कहै छलै, कैलाकि मौखिक सहमति नहि जुटलै। नहि जुटलाके बाद स्वाभाविक छै वोटिंगमे गेलै, वोटिंगमे गेला बाद सब अपन अपन दल या कही जे अड़ान रखने छलै ओहि अनुसार वोट देलकै या पारित नहि हेतै। जेना अपने कहबे केलियै कि 2/3 नहि छै तऽ पारित होबऽके सम्भावना नहि रहलै। ई सब कोइ जनै छलै कि नामके विषयमे एहन सम्भावना हेतै जे भेलै। लेकिन जखन राजधानीके बात कयल जाय तऽ सब निश्चिन्त छलै कि जनकपुर धाम राजधानी भऽ जेतै, कियाकि अधिकतर सांसद सब जनकपुरके पक्षमे छलै पहिले ही। लेकिन वोटिंग जे हिसाबसँ एलै, जेहन किसिमके रिजल्ट एलै 52-52 वाला, ई रिजल्ट देखलाके बाद कतौ ने कतौ मन आ मत, मनमे एकटा चीज लेकिन मत फरक चीजमे गेलै, से स्पष्ट रूपमे देखल गेलै ने। एकरा जे छै से हमसब दू ढङ्गसँ ली। एकटा तऽ हम कथी कहब कि समग्रतामे मधेश आन्दोलन किया भेलै से बुझनाइ जरूरी छै। 3-3टा मधेश विद्रोह भेलै जाहिमे सैकड़ों मधेश माताके सन्तति सब शहादत देलखिन और ओहि शहादतके बलिदानीके नींव पर अखनके जे छै से मधेश सरकार मधेश भवनमे सञ्चालित छै। तऽ हमरा सबके जे संघर्ष जाहि दिन हमसब केने रहियै तऽ एहिठामके समाज चाहे एकर पार्टीके नेता कार्यकर्ता नेतृत्व हमसब सब आदमी कथी कहलियै कि जखने अहाँके मेचीसँ महाकालीके परिचय, ओकर सामूहिक परिचय जे छै से मधेश छै और मधेशमे रहऽवला हमसब सब नागरिक यदि अपना आपके मधेशी कहि कऽ अपना आपके स्वीकार करब तऽ सामूहिक पहिचान जे छै से अहाँके बहुत बड़का शक्ति बनि कऽ एतै। और एहि भीतरमे जखने हमसब बात करऽ लागब जे हम भोजपुरा छी, हम अवधके छी, हम मिथिलाके छी, हम मैथिल छी, एहि सब तरफ, चाहे हम कोचके छी, हम कोचिला छी, एहि सब तरफ जे आगाँ बढ़बै तऽ हमर सबके पहिचान जे छै से कतौ ने कतौ शक्ति क्षीण होइ छै, कमजोर होइ छै। और जेकि अहाँके वर्षोंसँ जे हमरा अहाँ पर जे नामके विषयमे चर्चा करबे करब, पहिले राजधानीके बात करै छी कनि। जे हमर प्रश्न छलै कि राजधानी जनकपुर किया नहि भऽ सकलै? राजधानी जनकपुर हेबे करतै, एहिके लेल जे छै से हम आदरणीय प्रदेशवासी समग्र जनता चैत 4 गते के चुनाव में हुअ के छलै ने? नहि, एना छै किछु बात सब बाद में हेतै की हेतै, लेकिन अखन का बात कर रहल छी। अखन के बात कथी भेलै अहाँके, जखन हमरा सबके गणितीय हिसाबसँ संख्या नहि पहुँच रहल छल ताहि विशेष परिस्थितिमे एहन कोनो जरूरी नहि छलै कि अहाँके खाली जनकपुरे राजधानी हेतै तेहने एकटा अभिमत छै और सब लोक ओहिमे सहमति छथिन से बात नहि छै। अपनेके बुझल हैत जे वीरगंज जे छै से प्रस्ताव 3टा छलै, लेकिन अधिकतर सांसद हम कहऽ चाहै छी, हम कहऽ चाहै छी जे वीरगंज सेहो एकटा प्रस्तावित शहर छै जे ओहोठमन होबक चाही से कहि कऽ कतेक, आब जेना हम सिरहाके लोक छी तऽ हमरो इच्छा हेतै सिरहे भऽ जाय, कतेक लोक छथिन सप्तरीके हुनका हेतनि जे सप्तरीये भऽ जाय, अन्य 8 जिलाके बहुत जगहके बात सब मूल रूपसँ प्रस्ताव तऽ 2टा ठाम के छलै, 2टा ठाम, 3टा प्रस्ताव छलै लेकिन ठाम 2टा छलै, एकटा जनकपुर एकटा वीरगंज। एग्जैक्टली। तऽ अपनेके हम कथी कहऽ चाहै छी कि एकरा हमसब 2 ढङ्गसँ लेबऽ चाहि रहल छी। एकटा तऽ कथी छै कि जनकपुरके नाम पर जनकपुरमे जे छै से राजधानी जे छै से तोकल जाय ताहि हिसाबसँ जे छै से बात आगाँ बढ़लै और ओ समितिमे जे छै से सर्वसम्मतिसँ पास भऽ गेल छलै। ई विषय काल्हिखन निक्रियोल भऽ जेतै तऽ बहुत बढ़िआँ, वेल एंड गुड इनफ, बढ़िआँ बात छै जे भऽ जेतै। लेकिन एहिके सङ्गे सङ्गे जुड़ल कथी छै कि जे सैकड़ों शहीद शहादत देलखिन मधेश माताके संतान सब, हुनकर एकटा जे छै से सबसँ प्रमुख मांग रहै जे मधेशमे मधेश सरकार बनतै और ई मधेश प्रदेश छै, मधेश प्रदेशके लेल हमसब शहादत दऽ रहल छी। अपनेके ई बात लगैए कि नहि लगैए कि नाम आ राजधानी ई दुनू पृथक, वोटिंग प्रस्ताव सब चीज अलग अलग छै ने एकर, लेकिन ई दुनूके जोड़ल गेलै कतौ ने कतौ, वोटिंग प्रक्रियामे कतौ ने कतौ जोड़ल गेलै, से अपनेके लगैए ने? ई जोड़ल गेलै और एकरा जे छै से अलग भऽ कऽ हमसब देखी ताहिसँ बढ़िआँ इहो छै जे दलीय राजनीतिमे हमसब छियै, दलीय राजनीतिमे अहाँके गिव एंड टेक होइ छै। तऽ हमरा सबके एकटा इहो बुझाइए जे ई बढ़िआँ कदम छै और एहि दुआरे ई कदम उठायल गेलै जे मधेश प्रदेश नामाङ्कन एहि प्रदेशके आवश्यक छै, जे हमर सबके खाली ई अहाँके एकटा नामके लेल नाम नहि छै, ई राजनीतिक एजेंडा छै, राजनीतिक इश्यू छै। अपनेके एहिमे क्लियर होबऽ पड़तै जे राजनीतिक इश्यू छै और जखने एहि प्रदेशके नाम मधेश प्रदेश घोषणा भऽ जेतै तऽ पहिचानवादी सबके जे वर्षोंके संघर्ष छलै से संघर्ष एहि देशमे स्थापित हेतै। अन्य प्रदेश सबमे अहाँ देखबै जे ओकर पार्टीके केंद्रीय कमिटी निर्णय लऽ लेलकै बालुवाटारमे बैस कऽ, तऽ बागमती प्रदेश जे छै से नाम राखि देलकै अहाँके। ओहिठमन कतहु छलफल नहि भेलै, ओहिठमन कतहु वोटिंग नहि भेलै, ओहिठमन कतहु एहि प्रकारके जे फरक मत नहि एलै अहाँके। लेकिन प्रदेश नंबर 2 के जनता संघीयताके जे छै से जननी छै और संघीयताके संस्थागत करऽके जे छै से अहाँके अभिभारा भी एहिठमन के जनता के छै और लेकिन एहिठमन एहि के विषय सरकार में के छै। ई तऽ एहि तर्क विषय छै, में हम ई कहऽ नेकपा चाहि के रहल छी। बात करी या कांग्रेस के बात करी तऽ हुनका सबके तर्क ई रहलै कि मधेश जेकरा राजपा या सपा मधेश के रहल छै प्रदेश नंबर 2 के जे प्रस्ताव एलै तऽ ओ प्रस्ताव जे फेल भेलै तऽ मधेश वास्तवमे दुनू प्रदेश मधेश छै से एक बेर कहियो सोचला। विशेष कऽ राजपा आ सपा के नेता सबके ओ सब ई कहि रहल छै वास्तवमे एक बेर छाती पर हाथ राखि कऽ सोचू कि वास्तवमे दुनू प्रदेश मधेश छै, ओकर परिभाषा मधेश छै। हुनका सबके हम ई कहऽ चाहै छियनि जे ई मधेश प्रदेश नहि छै तऽ ई विदेश प्रदेश तऽ नहि छै, कोन हिसाबसँ एकरा ओ सब मधेश प्रदेश नहि कहि रहल छथिन? ताज्जुब लगैया हमरा। हुनका सबके तर्क ई छै कि मधेश के जँ बात कयल जाय तऽ जते भी आंदोलन भेलै, मधेश आंदोलन भेलै 3-3 बेर, तऽ हरेक बेर मधेश के मतलब ई रहलै कि मेचीसँ महाकाली धरिके 22टा जिला ने, तऽ 22टा जिलाके मधेश कहल गेलै। जखन शहादतके बात भेलै तखन मोरंगोके लोक शहादत देलकै, सुनसरियोके लोक शहादत देने छै ने, कैलालीके लोक सेहो शहादत देने छै, रूपन्देहीमे सेहो शहादत भेल छै, नलपरासीमे सेहो शहादत भेल छै, मधेसी शहादत देने छै, मधेशके लेल शहादत देने छै। लेकिन अखन आबि कऽ प्रदेश 2 के मात्रे मधेश किया? हुनका सबके ई पूछल जाय सबसँ पहिले जे हमसब मेचीसँ महाकाली समग्र मधेश एक प्रदेशके जे छै से बुनियाद पर हमसब आंदोलन शुरुआत केली 63 सालमे। तकर बादमे हमरा सबके अनुभूति भेलै समय क्रममे कि पश्चिमी मधेश और पूर्वी मधेशमे किछु भिन्नता छै, तऽ दूटा प्रदेश होबक चाही, कियाकि एहिठमनके मधेशके धरती पुत्र थारू सबके भी सम्मान होबक चाही। तऽ दूटा प्रदेशके परिकल्पनामे हमसब आगाँ बढ़लियै। तऽ एकटा पश्चिममे थरुहट मधेश प्रदेश और पूरबमे हमरा सबके मधेश प्रदेश छलै। ताहिके लेल राजनीतिक रूपसँ जे छै से ई दूटा पार्टी संघर्ष करैत एलै। ओहि नेपाली कांग्रेसके सांसद सबके, ओहि नेपाल कम्युनिस्ट पार्टीके सांसद सबके, मान्य जी सबके ई पूछऽ पड़तै अपना सबके जे आइ जे मधेशके 6टा मे जे छै से विभक्त कऽ देलियै तऽ विभक्त करऽवला जे छै से नेता के रहै, के संविधानके घोषणा केलकै? अहीँके जे छै से सुशील कोइराला रहै ने, अहीँके सभापति प्रचंड रहै ने, अहीँके सभापति अध्यक्ष जे छै के पी शर्मा ओली रहै ने। तऽ आइ जे 22 जिलाके मधेशके लेल जे गोहिके आंसू जे अहाँ सब खसा रहल छियै आ जनताके दिग्भ्रमित कऽ रहल छथिन नेपाली कांग्रेसके और नेपाल कम्युनिस्ट पार्टीके मान्य जी सब, ई राजनीतिक बेईमानी और ई सफेद झूठ लऽ कऽ ओ सब कते दिन तक रहि सकै छथिन? एहि पर तऽ हुनका सबके अफसोस तऽ नहि छै ने? नहि, एहिठाम अफसोस नहि हुनका छै। सबके तऽ ई मांगो नहि छलै कहियो कि एकटा समग्र मधेश हुअ के नहि। चाही। तऽ हम अहाँके ई कहि रहल छी जे नेपाल कम्युनिस्ट अपना आपके कम्युनिस्ट कहै छथिन, तें नेपाल कम्युनिस्ट पार्टी नाम हेतै हुनका सबके। आइ नेपाल कम्युनिस्ट पार्टीके जानकी मातासँ एते प्रेम केना भऽ गेलै? आइ नेपाल कम्युनिस्ट पार्टीके जनकसँ एते प्रेम केना भऽ गेलै? आइ नेपाल कम्युनिस्ट पार्टीके एहि मधेशके से 22 जिलाके मधेश बनाबऽ पड़तै से ई रातारात हुनका सबके ई प्रेम भाव केना जागि गेलै? आइ नेपाली कांग्रेसके मिथिलाके लेल एते प्रेम किया भऽ गेलै? आइ एहिठमनके स्थानीय नेता छथिन विमलेन्द्र निधि जी, हुनका मैथिली मिथिला प्रति एतेक सम्मान केना उजागर भऽ गेलै? आइ आइ जे छै से अहाँके ओहि पार्टीके नेताके हैसियतसँ मिथिला भोजपुरा कहि रहल छै नेपाली कांग्रेस पार्टी, हुनका सबके एते प्रेम केना भऽ गेलै? यदि पहिचानवादी प्रेमवादी पहिचानवादी रहितथिन ओसब तऽ हमरा सबके तऽ संघर्षे नहि करऽ पड़तै 63 सालसँ लऽ कऽ अखन तक। ताहि दुआरे ओसब एहिमे राजनीति कऽ रहल छथिन और अपना सबके दलपतिके गुलामी कऽ रहल छथिन और लोकके गुमराहमे राखि रहल छथिन। हम अपनेके एकटा बात कहऽ चाहै छी जे 22 जिलाके मधेश निर्माण नहि भेलै तकर सबसँ बड़का दोषी यदि केओ छथि तऽ मधेशमे रहि कऽ नेपाली कांग्रेसके भीतर राजनीति करऽवला मधेसी लोकसब छथि, नेपाल कम्युनिस्ट पार्टी भीतरमे रहि कऽ राजनीति करऽवला मधेसी लोकसब छथि, नेता सब छथि, जिनका कारण आइ 22 जिलाके मधेश मधेश नहि भेलै। तऽ हम अहाँके एकटा बात पूछि रहल एकटा छी। आओर जे प्रस्ताव आयल छलै मध्य मधेश, हमरा सबके देखियौ, हमसब एकटा बात से एकदम प्रश्न छियै, ई मधेश छै, मधेश हमरा सबके सामूहिकता के पहचान दैया और मधेशे प्रदेश नामाकरण करऽ के लेल शहादत देल गेल छै और एही में अपना सबके शक्ति अइ। और ई बात जाहि दिन हमसब बुझि जायब तऽ जाहि दिन समग्र मधेश बनि कऽ हमसब आगाँ बढ़ब तऽ ओहि भीतर में मैथिल मिथिला के भी प्रगति मतलब हेतै। समग्र मधेश हेतै से कहि कऽ आस छै। निश्चित रूपसँ आस मात्रे नहि छै, ओहिके लेल हमर सबके राजनीतिक मापदंड ये, रोड मैप ये, मैंडेट ये, पार्टी ओहिके लेल खड़ा भेल छै। हमर सबके पार्टीके दस्तावेज देखू दुनू दलके, वएह हेतै ताहिके लेल ने संघर्षरत कऽ रहल छियै। ई 8 जिला जे छै से मधेशके भूमि छै, एकर टोपोकल सब इन्वायरमेंट सब चीज अहाँ देखबै तऽ ई मधेश छै, तऽ एकरा मधेश कहऽमे की दिक्कत छै? 8 जिलामे काल्हि 8 जिला थपा देतै, 16 जिलाके मधेश हेतै, ओहिमे फेर 8 जिला थपा जेतै तऽ मानि लिअ 24 जिलाके मधेश हेतै। तऽ मधेशके मधेश कहऽमे एतेक संकोच किया? तऽ आइ जे साथी सब ई बात बाजि रहल छथिन, हम कथी कहि रहल छी अपनेके कि मधेश हमर अहाँके सामूहिक पहिचान छै और सामूहिकता के भीतर नहि। तऽ एहिमे हुनका सबके तर्क ई छै कि जहिया मधेश भऽ जेतै तहिया ने, अखन तऽ एकटा कहल जाय तऽ मिथिला भोजपुरा मैथिल क्षेत्र छै, दोसर भोजपुरा क्षेत्र छै, आओर एकटा मध्य मधेशके बात आयल छै, पूर्ण रूपमे मधेश ई नहि छै। नहि तऽ जहिया भऽ जेतै तहियाके बात तऽ अलग छै, अखने जे नाम राखैके मतलब की छै? ई ऐतिहासिक विषय छै। सबसँ पहिले बात अपनेके हम ई कहऽ चाहब कि सामूहिक पहिचान हमरा सबके मधेश अछि, ओहि भीतरमे यदि हमसब रहै छी तऽ ओहि भीतरमे अहाँके सबके समुन्नति भऽ सकै छै। मैथिल मिथिलाके समुन्नति भऽ सकै छै, भोजपुराके समुन्नति भऽ सकै छै, अवधिके समुन्नति भऽ सकै छै, थारवटके समुन्नति भऽ सकै छै, कोचके समुन्नति भऽ सकै छै। लेकिन जाबत तक अहाँके बड़का पहिचान, सामूहिक पहिचान हमसब नहि कायम करब तऽ अहाँके प्रदेश नंबर 2 इतर के व्यक्ति की कहतै अपनाके? मतलब अगर ई मधेश भऽ जाइ छै तब हमसब पहिचान केना कऽ दियौतै ओ सब? मतलब मानि लू 5 नंबर प्रदेश के केओ छै तऽ ओ की कहतै? प्रदेश नंबर 1 के छै केओ तऽ की कहतै? मधेशी सब अपनाके मधेशी के पहिचान दिएतै कि की कहि कऽ दिएतै तब? नहि नहि, ओ तऽ अहाँके हमर सबके जखन प्रदेश नंबर 2 मधेश भऽ जाइ छै। नहि नहि, ई मधेश तऽ ई हेबे करतै, एहिमे निश्चित रहू। अहाँके हम एक बेर फेर कहऽ चाहै छी कि मधेश छै, ई हमसब नहि नाम दऽ रहल छी, ई मधेश छै, एकरा मधेश मानऽ पड़तै। एहिके लेल एते संघर्ष भऽ रहल छै, एहिके लेल एते शहादत भेलै। हमसब अपन स्वाभिमान, अपन गरिमा, अपन पहिचान यदि नहि बुझब तऽ हमसब समस्यामे पड़ि जायब। विगतके शासक सब, खास कऽ कऽ अहाँके राजा महेंद्र, जाहि किसिमसँ अहाँके एक भाषा, एक भेष, एक जे छै से नस्लमे जे ओ राष्ट्रीयताके जाकऽ जकड़ि देलकै, जाहिके चलते एते बड़का जे छै हमर सबके जाहि भूमिमे अहाँके देवी देवताके जन्म होइ छलै ताहि भूमिके पहिचान आइ समाप्त कऽ देलकै। तऽ ताहि दुआरे हमर सबके सामूहिक पहिचानमे हमरा सबके आगाँ बढ़ऽ पड़त। और जहाँ तक अपने कहलहुँ जे प्रदेश नंबर 1 के मधेश के भूमि के लोग, चाहे मानि लेल जाय कि 5 के नंबर प्रदेश के से मधेश के लोग अपना आपके केना पहिचान दिएथिन, तऽ ई संघर्ष के मधेशी कहतै कि नहि? एकदम कहऽ पड़तै हुनका सबके मधेशी। जेना आइ हम कतहु चलि जायब, अमेरिकामे हम चलि जायब, तैयो हम मधेशिये रहब ने। केओ जाओ, मिथिला क्षेत्र के जाओ, भोजपुरा के जाओ, मधेशिये रहतै ने, ओकर परिचय तऽ मधेशिये छै ने, ओकर परिचय। आइ अहाँ काठमांडूमे जाइ छियै तऽ विमल जी के एकटा हम उदाहरण दै छी जे विमलेंद्र निधि जी एहिठामके स्थानीय नेता छथिन नेपाली कांग्रेस पार्टी भीतरमे, तऽ हुनका कथी कहै छै? मैथिल नेता विमल जी कहाँ छै बोलाउनुस कहै छै, स्वाभाविक कि हुनका स्वाभाविक मधेशी कहै छै। आइ जे छै से हमर सबके नेता छथि रघुवीर महासेठ जी, तऽ हुनका जहन जे नेपाल कम्युनिस्ट पार्टी के जे थाई कमिटी के बैठक बैसै छै, तऽ अपने ई कहि रहल छी मधेशी शब्द के जेकरा कतौ ने कतौ अपमानित करै छलैया, मतलब या काठमांडू कही, पहाड़ के जिला सबमे मधेशी कहि के एकटा ई शब्द के कतौ ने कतौ अपमान गारि पढ़ै छलै हमरा सबके, तऽ ओहि शब्द के सम्मान देल जाय से कहि रहल छी। ओहि शब्द के सम्मान में समग्र एहि भूमि में जन्म लेलहा हरेक संतति के सम्मान अछि। ओ हमरा सबके लार्जर बृहत्तर पहिचान कायम कऽ रहल अछि। ओहि बृहत्तर पहिचान भीतर में हम अहाँके पुनश्च कहऽ चाहै छी कि जखने हमसब मधेशी बनि कऽ रहब, मधेश प्रदेश के नागरिक बनि कऽ रहब, तऽ ओहि पहिचान भीतर में हमर सबके अपन जतेक भाषा अइ, जतेक वेशभूषा अइ, जतेक संस्कृति अइ, सबके जगरणा कयल जा सकै छै। अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शक वृंद, अखन ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहत। ब्रेक के बाद स्वागत करै छी अपन विशेष में। आई स्टूडियो में छथि डॉक्टर सुरेंद्र कुमार झा, राजपा के केंद्रीय सह महासचिव। आई हुनका से बातचीत कर रहल छी जे प्रस्ताव सब आयल रहे नामाकरण आ राजधानी के विषय में, ई प्रस्ताव सब फेल भऽ चुकलै, आब की हेतै? डॉक्टर साहब, जेना अपने कहलिए से मधेश हेबाक चाही, आब तऽ ई फेल भऽ चुकलै, आब की हेतै? आब मतलब फेर प्रस्ताव नया ढङ्गसँ आगाँ बढ़तै, सहमति जुटा कऽ फेर आगाँ बढ़बै? जेना एहि जे चुनाव भेलै ई तऽ सब मेहनत सब चीज बेकार चलि गेलै ने एहि बेरके, आब की कयल जेतै? एकटा बात तऽ कथी बुझऽ पड़तै कि बहुत बड़का सखुआके जे गाछी रहै छै ने, ओकरा जे काटऽ पड़ै छै तऽ 1 6 2 6 6 6 ओ कटाइ छै अहाँके। तऽ तऽ 250 बरसके जे दास्ता छै, ओहि दास्ताके जंजीरसँ जे मुक्ति पाबऽके जे रास्ता छै से एतेक आसान भऽ जैतै तऽ हमसब फेर शोषित समाजके नागरिक केना रहितियै एहि देश भीतरमे। तऽ यार ओसब किछो समाप्त नहि भेल छै। अपनेके हम कहऽ चाहै छी कि बहुत बढ़िआँ जे छै से अहाँके अभ्यास भेलैए प्रदेश नंबर 2 के संसद नाम के लेल 2 साल तक धैर्य के लिए, आब किछु दिन आओर धैर्य करब। नहि, एहि संसद में अहाँके बहुत बढ़िआँ अभ्यास भेलैए। ई अभ्यास की छै कि पहिचानवादी कित्तामे खड़ा भेल आइ के मधेश भवन के सरकार, हमरा सबके गठबंधन के सरकार आइ संघर्ष कऽ रहल छै अपने भूमिमे अपना आपके। हमसब मधेश के भूमिमे छी, एकर नाम मधेश छै से कहावल है, ओ लिखावल है, ओ कानून तह जे कानून के संरचना आइ वही नेपाली कांग्रेस पार्टी संविधान बनेलकै, वएह नेपाल कम्युनिस्ट पार्टी संविधान बनेलकै, और हमरा सबके जे दास्ता के जंजीर लऽ कऽ बान्हि देने अइ ओकरा हमसब काटऽके प्रयास कऽ रहल छी। मतलब अहाँ ई कहै छियै कि नेकपा होय या कांग्रेस होय अपन अपन एजेंडा छोड़ि दिए, मधेश के एजेंडा में आबे। हुनका सबके एजेंडे नहि छै। ई जे हमरा कहब अहाँ तऽ आइ जे ओसब तलब भत्ता संसदमे बैस कऽ जे खा रहल छथिन ने, ओहो हमरे सबके कुर्बानी, बलिदानी और संघर्षके जे छै से परिणाम छै। अहाँके संहिता हुनकर सबके एजेंडे नहि छै, पहिचान हुनकर सबके एजेंडे नहि छै। तो जनता जिता के पड़तै। मधेश भूमि के, मधेश भूमि के सम्मान करके हुनकर सबके एजेंडे नहि छै। हुनकर सबके एजेंडा एकल एजेंडा रहै जे राजा महेंद्र स्थापित केने रहै, एक भाषा एक भेष एक भाषा एक धर्म। ओ सब तऽ ओकर पक्ष पोषक छथिन। ओ सब यदि ओ सब सही रूपमे, हमरा तऽ हँसी लगैए जे केहन कम्युनिस्ट छथिन हमर सबके नेता सब जे नेपाल कम्युनिस्ट पार्टीमे राजनीति करै छथिन, मधेशके बच्चा जिनका आइ धर्मसँ एते प्रेम भऽ गेलै, जानकी मातासँ एते प्रेम भऽ गेलै, आइ हमरा आश्चर्य लगैए। तऽ एहिके पाछाँके जे षड्यंत्र छै ताहि षड्यंत्रके हमरा सबके बुझऽ पड़त। ई अभ्यास अहाँके बहुत बढ़िआँ छै। आओर हम अहाँके कहऽ चाहै छी जे यदि एहि मधेश प्रदेश एकर नामांकन भऽ जाइ छलैए काल्हिखन, राजधानी विषय टुंगो लगबे करतै, जनकपुरमे राजधानी हेतै ताहिमे निश्चिन्त रहू, मधेश प्रदेश एकर नाम रही तहूमे अहाँ निश्चिन्त रहू। केओ कतबो हमरा कहि देतै, हमर नाम छै सुरेंद्र कुमार झा, सर्टिफिकेटमे लिखल छै, लेकिन काठमांडूमे हम जाइ छियै तऽ हमर सामूहिक नाम भए जाइ छै मधेशिया, ई मधेशी हो। तऽ कतबो नाम अहाँ लिख देती केओ किछो, ताहिसँ ई मधेश प्रदेश मधेश नहि रहतै से बात नहि छै। मधेश छै, मधेश प्रदेश रहबे करतै। आओर कानून तऽ लिखऽके लेल एहिठामके जनता हमरा सबके शक्ति देथिन। आइ सब युवा, सब पत्रकार, सब एहिठामके बुद्धिजीवी सब देख रहल छथिन जे किया विफल भेलै। आइ प्रदेश नंबर 2 काल्हिके मितिमे जे हमसब प्रस्ताव घोषणा केने रहियै, जे दर्ता करेने रहियै, से प्रस्ताव आइ पास भऽ जाइ छलै मधेश प्रदेशके, तऽ ओकर असर पड़तै अहाँके बाँकी 6टा प्रदेशमे। बाँकी 6टा प्रदेशमे दलपति बैसै छै, नाम कहलकै बागमती लिख दियौ, बागमती लिखा गेलै। तामसालिंग के संगे अन्याय भेलै, नेवार के संगे अन्याय भेलै, राय लिम्बू के संगे अन्याय भऽ रहल छै। अहू जँ कांग्रेस आ नेकपा के दलपति सब कहि रहल छै तो सब लचक नहि बन, जाहिमे अड़ान लेने छै ओहिमे रह। ओ सब तऽ लचक भइए नहि सकै छै, ओ सब गुलाम छथिन, हुनकर सबके मालिक जे कहतै सएह करथिन। यदि ओ सब लचक रहितथिन तऽ वोट मांगे जे जाइ छलखिन हेँ गाँवमे तऽ की कहै छलखिन हेँ, हमहूँ तऽ मधेशिए छी, अहीँके बच्चा छी, हमहूँ तऽ मैथिलीए बजै छियै, हमरा जे छै से वोट देबऽ पड़त, जेहने जे छै समाजवादीके लोक छै, जेहने जे छै से राजपाके लोक छै, तेहने हम छियै, से कहि कऽ अहाँ वोट लऽ लेलियै। एहि संसद भीतरमे अहाँके सत्ता पक्ष प्रतिपक्ष कहियो नहि होइ छलैए। जतेक बजट अहाँके सत्ता पक्षके साथी भाइ सब चलेलखिन, ओहिसँ बेसी बजट अहाँके ई नेपाली कांग्रेसके नेता सब खा गेलै, ओहिसँ बेसी बजट अहाँके नेपाल कम्युनिस्ट पार्टीके नेता सब खा गेलै। इएह भूल भुलैया कहि कऽ जे हमसब तऽ एके छी ने, बलू करू ने, कथी फरक पड़तै, अहाँ सब जे जे प्रस्ताव रहै हमसब पास कऽ देब। तऽ ई जे ओसब अपन जे रंग क्लियर केलखिन हेँ, अपन जे दिशा क्लियर केलखिन हेँ, ताहिसँ हमरो सबके एकटा सचेतना भेल जे नहि, संघर्ष तऽ बाँकिए छै, राम सरोज यादव संगे संघर्ष करऽ पड़तै, रामचंद्र मंडल संगे संघर्ष करऽ पड़तै, शत्रुघ्न महतो संगे संघर्ष करऽ पड़तै। ओ सब अलग लोक छथिन, हमसब अलग लोक छी, से आइ तऽ साबित भऽ गेलै ने हुनकर सबके एहि व्यवहार के चलते। जनकपुर में राजधानी आरोप तऽ राजपा और सपा पर लागि रहल छै, विशेष की आरोप कहू? राजधानी के विषय में हम अहाँके एकटा बात राजधानी के विषय में जे आरोप एकटा लागि रहल छै, जेना 52-52 वोट एलै हँ, तऽ आरोप दुनू कतासँ ओ अहाँ सब लगा रहल छी हुनका सब पर आरोप, ओ सब लगा रहल छी अहाँ सब पर आरोप कि वास्तवमे जनकपुरमे वोट नहि देलकै, टिट फॉर टैट, मतलब मधेश नहि हो देलकै तऽ राजपा सपा वाला सब जाकऽ मतलब जनकपुरमे वोट नहि देलकै, मतलब जनकपुर नहि हुए तेहन किसिमके अड़ान लेलकै, मत देलकै, से आरोप लगबैए। दोसर दिस कांग्रेस नेकपा वाला एहन आरोप, तऽ अहाँ सब फेर हुनका सब पर आरोप लगै छै ओ सब नहि देलकै वोट कहि कऽ, वास्तवमे भेल की रहै? ई तऽ अहाँके प्रश्न गोप्य छै ने। मतदान छै। ई जी। संसदीय व्यवस्था छै। बहुते नेपाली कांग्रेस के सांसद सब, नहि, आ माननीय पार्टी जी के सब, हम अहाँके सभ कहि रहल छी, महासचिव छियै, अपने के जानकारी तऽ हेतै हम कहि रहल छी अपने के जे वास्तव में के वोट नहि देलकै। नहि, हम अपने कहि जनकपुर। रहल छी, बहुतेक नेपाली कांग्रेस के माननीय जी सब, नेपाल कम्युनिस्ट पार्टी के माननीय जी सब हमरा सब संगे जे भेटै छलखिन तऽ कहै छलखिन हमहूँ सब मधेसिए छियै, ताहि दुआरे हमसब मधेश प्रदेश के प्रस्ताव लऽ कऽ गेलियै। ओहिठाम गेलाके बादमे जखन हुनकर दलपति सब जे स्क्रू नट बोल्ट टाइट केलकै तऽ हुनकर सबके परिचय बिसरि गेलै। ओहिमे से केओ भऽ गेलखिन अहाँके कोइराला, केओ भऽ गेलखिन खनाल, केओ भऽ गेलखिन ओली, ओसब मधेसी नहि रहि गेलखिन। तऽ ताहि दुआरे हमहूँ सब ई बात बुझै छियै जे जनकपुरमे राजधानी छै, राजधानी हेतै, राजधानी रहबे करतै, लेकिन ई विषय जे छै से अहाँके पैकेजमे जे छै से हमसब आगाँ बढ़ेबै। आओर ई सब ई राजनीतिक एजेंडा छै, सिर्फ नामके बात नहि छै। एहिठमन जे मधेश शब्द गारि छलै हमरा सबके लेल, से एहि बात में आइ कतेक गहना सत्यता भऽ छै? गेलै। मधेश जौं नहि भेलै तऽ जनकपुरो नहि हेतै। मधेश किसिम के मधेश अड़ान रहै, हम अहाँके कहि रहल राजपा छी। आ सपा के से आरोप हम अहाँके कहि रहल छी, मधेशो हेबे करतै जनकपुरो आ हेबे जनकपुरो हेबे करतै। और इएह साथी सबके जे छै से नाक रगड़ि कऽ करऽ पड़तनि, कियाकि ई सत्य छै। तऽ मधेश नहि भेलै ताहि दुआरे जनकपुरो नहि भेलै, से कहि रहल। मधेशो हेबे करतै, जनकपुरो हेबे करतै, हम एतबे कहब अहाँके। अखन एहिमे निश्चिन्त रहू। और जनकपुरवासी आदरणीय जन समुदायसँ सेहो निवेदन करऽ चाहै छियनि जे अपने सबके मान सम्मान और भूमिके एहि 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 पावन भूमिके मान सम्मानमे जे छै से राजपा सपा कहियो मतलब अपने गद्दारी ई नहि करतै। एकरा प्रश्न कऽ देलै, वास्तवमे राजपा आ सपा जनकपुरमे मतदान केलकै या नहि केलकै? मतदान नहि केली तऽ हमर सबके ओ 52टा मत के धऽ देलकै? ओ 52टा मत जे छै से दोसर पार्टीके साथी सब आनि कऽ धऽ देलखिन। कएटा मत छै हमरा सब लगमे अहाँके तऽ बुझल ओ तऽ पचपन कांग्रेस आ अहाँके तऽ बुझल कांग्रेस आ कांग्रेस आ नेकपा के जोड़े तैयो पहुंच जाइ छै ने। नहि तऽ जनकपुर के पक्ष में जे मतदान केलियै तऽ हमरा सबके तऽ 55टा सांसद छै ने। जी। तऽ 52टा तऽ मत हमरा सबके खसलै, देखाइ छै ने पक्ष में। ओ मत जे छै से नेपाली कांग्रेस के छै कि ओ मत मतलब नेपाल ई बात आरोप प्रत्यारोप पर रहि जेतै कि गोप्य मतदान छलै? ई आरोप प्रत्यारोप पर नहि रहतै। निरुत्साहित होबऽ के कोनो आवश्यकता नहि छै। मधेश विरोधी शक्ति सबके पहचान भऽ रहल छै। मधेश विरोधी क्रियाकलाप करऽ वाला पार्टी के जे छै आइ साबित भऽ रहल छै। मधेसी के बच्चा सेना प्रहरी पुलिस में जेतै ताहि लेल मतदान नहि करऽ वाला मधेसी भी पता लगलै। तहिने आइ जाकऽ अहाँके मधेश प्रदेश नहि हेतै, जनकपुर नहि हेतै, सेहो मधेसी पता लागि रहल छै। जे आदमी सब आइ दलपति सबके आदेश में आगाँ बढ़ि रहल छथिन, ताहि दुआरे समाज बुझि रहल छै, ओते घबराके कोनो जरूरत नहि छै। आइ हमरा सबके जनकपुर राजधानी के स्थान के जे छै से औपचारिक ढंगसँ फैसला नहि भेलै काल्हिखन, आओर मधेश प्रदेश जे छै औपचारिक ढंगसँ पास नहि भेलैए, तऽ चिन्ताके विषय नहि छै। कथी लए चिन्ताके लेकिन विषय एहिमे नहि छै? एकटा आओर बात छै, जखन जनकपुर फेल भऽ गेलै तऽ एकटा इहो कहल जा रहल छै कि कतौ ने कतौ जे वीरगंजके पक्षधर छलैए तऽ ओ कतौ ने कतौ सुसुप्त अवस्थामे छलैए, कैलाकि मेंटली ओ सब प्रिपेयर छलै कि मतलब जनकपुर हेतै वीरगंज नहि हेतै, से कहि कऽ वीरगंजके पक्षधर सब सुसुप्त अवस्थामे छलै, लेकिन ओ सब आब जागि गेलै। तऽ कतौ ने कतौ ई प्रतिउत्पादक भऽ सकै छै। ई देखियौ, एकरा जे छै से जाहि कोणसँ हमसब लऽ जेबै ताहि कोणसँ ई बात आगाँ बढ़तै। सबसँ बड़का बात कथी छै, अपना सबके गंभीरतासँ बुझऽके बात कथी छै कि संघीयता नहि पचाबऽवला बहुत बड़का शक्ति छै जे 6 प्रदेशमे और संघमे सरकार चला रहल छै। पहचान, संघीयता और लोकतंत्र के जनता के घर दैलो में नहीं जाय से कहवला पार्टी आई देश में नेपाली कांग्रेस छै, जे जनता से ओकरा बाहर देलकै, आई जगह नहीं भेट रहल छै नेपाली कांग्रेस के। आई मधेश में जनकपुर के जे छै से राजधानी नहीं हेतै, ताहिमे सबसँ बेसी जे छै से अहाँके मानि लिअ मत नहीं खसेलकै से पार्टी आई नेपाली कांग्रेस छै। मधेश में रहिकऽ मधेश के संगे सबसँ बेसी घात करऽवला पार्टी आई नेपाली कांग्रेस छै। तऽ हमरा सबके कथी बुझऽ पड़तै, चाहे वीरगंज के जे छै से मधेसी हेथिन तऽ, चाहे राजविराज के मधेसी हेथिन तऽ, हमरा सबके ई बुझऽ पड़तै जे हमरा सबके बीच में खेल कऽ जे छै हमरे समाज के तोड़ि जी। जेना आब हम अंत अंत बेसियो चलि रहल छी, ई समस्या सब छै, एहि बेर नहि भेलै पास, आब की कयल जा सकैए? मतलब आब कोनो उपाय छै? मतलब एकटा जेनाकि 4टा प्रस्ताव आयल रहै नामके विषयमे, आब ओहिमे किछु सहमति जुटा कऽ, कैलाकि एकटा तऽ पाठ तऽ सब सिखलकै ने कि एहिमे सहमति जुटनाइ जरूरी छै, वोटिंगमे जेबै तऽ फेल होबऽके सम्भावना बहुत रहतै, नहि ई बात पहिले पता छलै। तऽ आब जे किछु दिनके बाद फेर प्रस्ताव नया प्रस्ताव एतै तऽ अपनेके केना लगै, मतलब सहमति जुटा कऽ आनल जाय प्रस्ताव? देखियौ, हमसब सत्ता गठबंधन के सरकार छै तऽ हमर सबके दायित्व छै कि हमसब अपन एजेंडाके लऽ कऽ संसदमे पहुँचबै। आओर सङ्गे सङ्गे जे विगतमे जाहि ढङ्गसँ सहकार्य हमसब करै छलियै तऽ एहिठामके संसद भीतरमे तखने हम कहलहुँ कि सत्ता पक्ष प्रतिपक्षके बहुते एहन वातावरण नहि रहै छलै। लेकिन जाहि किसिमसँ एहिठामके मान्य जी सब अपन केंद्रीय पार्टीके सर्कुलर अथवा दबावके अनुसारसँ जे निर्णय लेलखिन, एहि प्रस्तावके विफल करेलखिन, जखन कि अहाँके बढ़िआँ बात बुझऽ पड़तै कि सरकार सब नामके ओहिठाम धऽ देलकै, जाहिमे हमर सबके जे छै से मधेश प्रदेश छै। तऽ ई मधेश प्रदेश हमर सबके लेल सिर्फ नाम नहि छै, हमर सबके राजनीतिक पहिचान छै, एहि समाजके एकटा गौरवान्वित होबऽवला ई सामूहिक पहिचान छै आओर हमसब एहि पहिचानके आगाँ बढ़ेबै आओर एहिमे सहमतिमे आबऽ पड़तै आओर साथी सबके एहिमे सहयोग करता, सहयोग करथि, ताकि हुनको सन्ततिके काल्हि भने गर्व महसूस हेतै जे हमसब एहि प्रदेशके, मधेश प्रदेशके हमसब नागरिक छी, से कहऽके एकटा वातावरण बने। आओर हम अहाँके बार बार दोहराबऽ चाहै छी, फेर हम एक बेर रिपीट करऽ चाहै छी जे मधेश हमर सबके सामूहिक बृहत्तर पहिचान अछि आओर मधेश पहिचान जखन हम कायम करब तऽ ओहि भीतरमे अहाँके मिथिला, भोजपुरा, अवधि, कोचिला सबके सब, कहऽके मतलब जे सब ओहिमे हमसब समाहित अंत अंत सेहो छी। ई जे विशेष कऽ कऽ नाम आ राजधानी फरिया नहि सकऽमे प्रदेश दू सरकार पर अपने कुछ आक्रोश सेहो व्यक्त कर रहल छी कि प्रदेश दू सरकार एहिपर जेहन किसिमके पहलकदमी करऽके चाही ओ नहि कर सकलै, कतहु ने कतहु सरकार विफल रहलै, राजीनामा दिअ पड़तै, तेहन किसिमके गम्भीर बात सब अपने उठाबैत रहै छियै, एना किया? नहि, एकर एकटा अपेक्षा कथी छै कि हमर सबके सरकार जन भावना आओर जन आन्दोलन पर आधारित सरकार छै, ताहि दुआरे एकरा जनताके सङ्गे चलऽ पड़तै। मधेशके नागरिक जे अपेक्षासँ मधेशी नेता सबके देख रहल छथिन ताहि अनुसारसँ एकरा आगाँ बढ़ऽ पड़तै। नम्बर एक प्रश्न तऽ हमर कथी अइ कि प्रदेश दू के सरकार सञ्चालनमे जे साथी सब छथिन हुनका सबके पारदर्शी बनऽ पड़तै, मितव्ययी बनऽ पड़तै, चुस्त दुरुस्त रूपसँ प्रशासनके आगाँ आगाँ लऽ कऽ चलऽ पड़तै। ताहिमे कतहु ने कतहु हुनका सबसँ नहि चूक भऽ रहल छै। जहाँ तक ई काल्हिएके प्रस्ताव सबके बारेमे बात छलै तऽ अहाँके जे छै से एहिमे हमरा बुझाइए जे Rajapa party, Samajwadi party, Nepali Congress, Nepal communist पार्टीके शीर्षस्थ नेता सबके बीचमे घनीभूत अंतर संवादके एहिठाम आवश्यकता छलै आओर हुनका सबके हमसब से मतलब जतेक जाहि मात्रामे होबक चाही से नहि भऽ सकलै। तकर बादमे कनि की देखेलै अहाँके कि आन्दोलनमे जेना हमसब सड़क पर जेना कोनो चीज उठा दै छलियै तहिने बात जे छै काल्हिखन संसद भवनमे देखल गेलै। नाम अखन तक नहि फरिछेलै लेकिन ओहिठाम लिख देल गेलै मधेश प्रदेश। ततबे नहि अहाँके जे छै से डंकाके चोट पर ई पारित भऽ रहल छै कहि कऽ अहाँके राज्य मंत्री जी सब कहऽ लगलखिन। तऽ एहिसँ की होइ छै कि कहियो कालके जे अन्य जे छै शक्ति छै ओकरा सबके यूनाइट होबऽके सेहो अवसर भेट जाइ छै, चाहे कोनो घोच पेच होबऽ लगै छै तऽ दुःख तकलीफ सेहो भऽ जाइ छै। ताहि दुआरे ई प्रक्रियागत विषयमे अहाँके जे ढङ्गके एकटा मेच्योर्ड जे छै से बिहेवियर होइतै, परिकल्पना होइतै, ताहि ढङ्गके जे छै से छलफल संवाद सब जे जारी रहितै तऽ 8 बजे संसद शुरू भेलै तऽ 11 बजे 12 बजे तक खत्म भऽ जेतै, रातिके 11 नहि बाजऽ पड़तै। तऽ प्रक्रियागत विषय सबमे त्रुटि भऽ जाइ छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। विचार राखल। दर्शकवृन्द, ओ छलथि डॉक्टर सुरेंद्र कुमार झा, राजपा के सह महासचिव। आइ हुनकासँ बातचीत करै छलै जे प्रदेश आ राजधानीके विषयमे जमा 7टा प्रस्ताव आयल रहै, ई 7 प्रस्ताव फेल भऽ चुकलै। आब की हेतै, कहिया तक प्रदेश 2 के नाम 2 रहि जेतै, इएह विषयमे बातचीत करै छलै। बेस तऽ नमस्कार।